ई बुढ़वा के आड़ि पर कते घास छै, हेल हेल कऽ काटि लै छियै आ भागि जेबै। ओकर बेटा जे छै ओ डेढ़ बितबा, बाप रे, एतेक जे छै से बदमाश छै, आयत तऽ पूरा एते हरकत करैत रहै छै आ गारि केहन पढ़ै छै, सड़ले सड़ले गारि पढ़ैत रहै छै। आइ जे छै से करै छियै, गारि देतै, अगर अयबो करतै गारि देतै तऽ एगो गारि देतै तऽ चारि गो हमहूँ गारि पढ़ि कऽ सुना देबै। आ ओहि छौड़ाके महातम, हम कोनो ओकर गहूँम काटै छियै? हम तऽ घास काटै छियै ने, सोचैके चाही। आ जै लगबै ने तब हल्का गहूँम एते काटि लेबै, आ गहूँम कते हरियर छै, आ ई गहूँम जे खिएबै ने तऽ भैंसीके बहुते दूध हेतै। तोरा तोरा काटि लै छी। आइ रुक, आइ सब दिना घास काटि लै छै, तब कहै छै के काटि लै छै। आ बुढ़बा कहबै खेत आबै लए तऽ नहि। कतेक नीक छै, हल्का हल्का काटि लै छी। हाँ, छोड़, बाप रे, एते घास भऽ गेलै कते जल्दी। हैं, ओने काटै छलियै भरि। गै, घास के नहि हमरा में काटै ला? आइ कह तऽ, आइ कला घास काटै छै हमरा में? देखिए, को गहूम काटली हम, देखी तऽ जमा घास छिलल के, देखी तऽ अंधा घास ला हंसुला ला जा, चमकै देबै। नहीं रे, सुन, आब हम जाइ छियो, आब हमे जाइ छी कतऽ? तऽ हंसुला अतऽ जाइ छी, हम कहबो तोहर माय बाप के। रे, हमरा हाँसू दऽ दे ने। बच्चा तऽ जे जे कहै छी से की तोर बाबू देखली रे, ओहि दिना जे छै से हमरा अंगना गेलो, कतेक जे छै से गारि पढ़ऽ लगलै रहए आ पंचायती बैठेलकै रहए, तऽ चारि चोरी के मारि हमरा हमर माइयो मारलकै हमर बाबू। लोक के खेत में भी घास खाइ ला तऽ नहि मारता? आँय? अरे सुन ने। हाँ। कहै छियौ। हाँ। तू जे जे कहबी से से हम करबो। हाँ, तऽ बैठ बैठ तऽ। सुन ने। हाँ। तोहर बात हम नहीं काटबो। नहि काटबी ने? नहीं, जे जे तू कहबी ने। हाँ। ओहि दिना ओहि चौरी में रहिए तऽ तू आवाज देली तऽ हम भागि गेलियो रहे ने, लेकिन हाँ, तऽ ताहि दुआरे हमरा तामस चढ़ल छलो आइ। सुन ने, आब हम नहीं भागबो। आब नहि ने भागबी? लेकिन हमरा माय के तू नहीं ने कहबी? नहि कहब। तू जे आब आ तो अपना बाबुओ के नहीं कहिए, जानै नहि छी? कहबै। हम आबै छलियै तऽ हमर माय मना देलकै कि से गे, सब जगह जइहे लेकिन ओ बुढ़वा के आड़ि पर नहीं जइहे। नामी बुढ़वा छै, बड़ खराब छै। हाँ। आ तू ना, तू अभी ने घास कैला तऽ हमरा एक बेर कहि दिया, बुझलियै? आ तू गहूमो काटि लेबही ने तऽ टेंशन नहि छै। हमर बाप तऽ खेत जाइते रहै छी, तऽ गहूम केना काटि लेलकै लोक? नहि, एकटा पारी छलै गे, से खा गेलै गे। हाँ रे, आ ठीक। पारी तऽ रहबी तू। सुन ना। हाँ। हमरा एक बेर कोरामे सुतऽ दे ना। अपना कोरा में तोरा सुत दियो? हाँ, तो हमें सुत के देखे छो तोरे कोरा में। तू ना सुता, हम जाइ छी तऽ कहि देबौ बुढ़वा के। नहीं नहीं, तो सुत, हले सुत सुत सुत। बुझली झुल्ली गे? अहिना तू सब ना आबैत रहिया घास कैला की। तो अपना बाबू के कहि देबे, तोर बाबू कहियो देख लेतो तऽ। हम अपन बाबू के आबैये ने देबै। कब हम जाइ छी खेत सब ना। हाँ। हाँ, हम एबै ने आ तू गहूम काटि लेबही ने। कते तू क्यूट छी ना। हाँ, ताहि दुआरे। कते अच्छा। बुझली, तोरे दुआरे हम खेत आबै छी की। अखन ले चल, बुझलियै? हाँ। आ लोग और देखतू ने तऽ बाप बाप के मारतो, घरो में कहि देतू ना। तेलक तू ओहि बाटे जो। सुन ने। आँय? हमरा भैंसी के दूध नहीं होइ छै, थोड़ा गहूम काटि लियो। अगर तू गहूमे छी, आँय? बादामो रहते आ चिकनो रहते ने आ मौसरी उखाड़े वाला तऽ ओहो तोरा दऽ देती। उखाड़ ले, काटि ले ना। हम कहि करिहे, कनि ऊपर से काटिए, बेसी तर करबी तऽ फेर बुढ़वा बुझै छियै। तू ठाढ़ भऽ कऽ कनि देख ने, हमरा केनिया काटि लै छियौ, आब जाइ छियौ ओने काटि लेबौ। अखन बोलू चलि जो, बुझलियै? हाँ। आ फेर कखनो आबिहे ने तब काटि लिहे। एतने एतने काटै छियौ आ जाइ छियौ ओहि आरी पर हम काटि लेबौ। हेतै हेतै, जो ओहि आरि पर काटि लिहे, बुझलियै? हम जाइ छियौ आ देखिहे लोग और के, हम ओहि बाटे जाइ छियौ, बुझलियै? अच्छा रे, एते पर से काटबो, एते पर से? हैं? जाइ छी, हाल हाल कऽ काटि लेबै। ले, ओहि छोड़ा बाटे। कते नीक छै। ए, लेकिन फेर आबिहे झुलनी की। आइबो, आइबो। हाँ हाँ, बाप रे बाप, झुलनी एलै। बुढ़वा पूछतै ने के काटलकै गहूम, कहबै धौ, पारा आयल छलै ने, खा गेल। आ नहि देखै छी परो लोग भैंस लऽ लऽ जाइ छी तऽ छोड़ि दै छै, अनेरवा पारा छी। आँय, आब की करियै? जाइ छी आब।